जय मिथिला। हम पिंकू झा आइ माँ काली के देखियौ हजारों के संख्या में गवाह बनि रहल छै और अहाँ सबके दिखा रहल छी वीडियो के माध्यम से। देखियौ माता के विदाई भऽ रहल छै, देखियौ माँ के माँ काली के देखियौ हजारों के संख्या में माँ के आइ विदा जल में प्रवाह कर रहल छनि और मिथिला के धरती पर काली पूजा देखियौ कतेक गवाह बनै छथिन। माय बहिन सब आइ धन्य भाग मिथिला के जे माता के सब गोटे देखियौ लास्ट विदाई जल में माता के सबके काल कष्ट दूर करथिन, पूरा विश्व पूरा मिथिला के कल्याण के लेल पूजा भेल छलै और एखन विसर्जन भऽ रहल अछि माता के। देखियौ हजारों के संख्या में एतऽ उपस्थित छथि माँ के भक्तगण जतेक छथि मिथिला के। देखियौ तालाब पोखरि कहै छै मिथिला में और विसर्जन के माता के जल में प्रवाह भऽ गेली और सबके कल्याण के लेल देखियौ माय बहिन सब सब अपना ऊपर जल जल सब अपना विसर्जन केली और माता के जय महादेव सबके कल्याण करथिन। जय उपेक्षा के साथ जय महादेव, जय बाबा, जय मैया, जय माँ काली। सब अपने आप में गवाह बनि रहल छथि। जय माँ। देखियौ सब विसर्जन कऽ कऽ तालाबसँ एक एकटा जे कार्यकर्ता छलथि हे निकललथि। जय महादेव।